हमसब गंगा सागरमे छी। गंगा सागर जनकपुरके प्रमुख पोखरि मध्ये एक पोखरि छै। कहल ई जाइ छै जे जनकपुर या मिथिलाके उत्थानके लेल ई पोखरिके योगदान रहै। राजा निमिके जे एहिठाम मिथि मिथि राजा निमिके वंशके मिथि जे महाराजा रहथि, हुनकर शरीरके एहिठाम मन्थन कयल गेलै आ ओहिठाम ओहिसँ जे उत्पन्न राजकुमार रहै ओ हुनका नाम राखल गेलै मिथि आओर मिथिलाके विकास भेलै। ई पोखरि एतेक महत्वपूर्ण अछि। मुदा अखन खास कऽ कऽ छठि पर्वके उत्साहपूर्ण तैयारी छै पोखरिमे। देख रहल छी जे एहिठाम गंगा सागर छठ पूजा समिति लगायत जे विभिन्न युवा क्लब सब छै जनकपुरमे पोखरिके सजा रहल छै। दोसर दिस कोरोनाके कहर छै, कोरोनाके अवस्थाके कारणसँ, कोरोनाके जे समस्या छै एहिके कारणसँ जिला प्रशासन कार्यालय कहने छै श्रद्धालु सबके जे सतर्कता पूर्ण रूपसँ छठि मनाउ। दोसर दिस घाटमे पानिमे प्रवेश नहि करू। आओर ई प्रमुख पर्व जे छै पानिमे जाकऽ छै, पानिएमे होइ छै। आओर सूर्यके लोक आस्थाके दूटा लोक आस्थाके रूपमे सूर्यके अर्घ देल जाइ छै आओर पानिमे आराधना होइ छै एहि छठि पर्वमे। तऽ कोना ई व्यवस्था हेतै, अर्थात एहिठाम कोन रूपसँ व्यवस्था करऽके विषय छै। आओर दोसर ई छठिके जे विभिन्न सुरक्षा सतर्कताके विषय छै, कोरोनाके अवस्था छै, एहिमे कोन रूपसँ तैयारी भऽ रहल छै वा तैयारी करऽके प्रयास भऽ रहल छै एहिठामके जे क्लब सब छथिन हुनका सबके पदाधिकारीसँ हमसब जानऽके प्रयास करब जे छठिके तैयारी कोन स्तरमे पहुँचलै, एहिके बाद कोरोनाके जे कहर छै एहिके बीचमे कोन रूपसँ सुरक्षा सतर्कता स्वास्थ्य सतर्कताके बीचमे पर्व मनैथिन ई आओर तैयारी कोन रूपसँ आगाँ बढ़लै, इएह सब विषयमे हुनका सबके सङ्गे गपशप कऽ कऽ आओर दोसर ई तैयारीके अवस्था हमसब अपनेके देखायब। हमर नाम सोनू कुमार निधि, गंगासागर छठ पूजा समितिके मूल पूजा संयोजक आओर वर्तमान कार्य समितिके सह सचिव छी। केना भऽ रहल अइ पूजाके तैयारी? एहिबेर पूजाके तैयारी एकदम जे WHO के मापदण्ड अनुसार जे कहने छै ओकर अनुसार हमसब बना रहल छियै। भौतिक दूरी कायम करैके बात छै तऽ 2 मीटर पर एकठाम घाट रहबे करै छै, ओ भेलै। ताहिके बाद ओहि गेट मेन शिव चौक पर जे गेट बनै छै ओकर सबके छोट कऽ कऽ हमसब ढटा लगेबै ओहि दिन आ एकटा अर्घ लऽ के एतै ओकरा आदमीके दूटा कहने छियै सङ्गे आबैके लेल। ताहिके बाद अहाँके सेनिटाइजर पूरा घाटके काल्हिखन हेतै जे ओ जनकपुर महानगरपालिकाके मेयर साहब करथिन। आ रहि गेलै ई साँझमे जे घूमऽके कार्यक्रम रहै छै तऽ हमसब कहने छियै जे नहि घूमऽके लेल से बल्कि ओ परिक्रमे घूमऽके छै तऽ भानु चौकसँ स्टार्ट कऽ कऽ मुरली चौक होइत अपन करऽके लेल। जेना तैयारीके जे एखन भऽ रहल ने सजावटके काम सब ओ केना आगाँ बढ़ि रहल अइ? ओ संस्था करि रहल छै अपना अथी रिस्कपर, हरेक वर्ष करै छै। स्थानीयसँ हमरा सबके कोनो सहयोग नहि भेटै छै कतहुसँ, प्रदेश सरकार, स्थानीय सरकार कोनो सहयोग नहि करै छै। हमसब व्यवस्था ई तऽ हमसब 500 रुपैआ पर घाटके लै छियै, लेकिन ओहूमे 850 घाट छै, जम्मा 300 आदमी कटबै छै, ओहिसँ हमसब मैनेज करै छियै। आ मतलब कतऽसँ लबै छी ओते आर बाद बाँकी जे पैसा पड़ैत हेतै? ओ संस्थाके आदमी सब बेहोरै छै। कते खर्च पड़ि जाइए वर्षमे? वर्षमे लगभग 2.5 लाखसँ ऊपर। दोसर एना एहि बेर खास कऽ कऽ अन्य बेर तऽ जेना जेना छठि होइते छलै, एहि बेर कहि रहल छी जे जिला प्रशासन कार्यालय जे पानिमे अहाँ प्रवेश नहि करू है ने, प्रदेश सरकार अलग किसिमसँ सूचना जारी करै छै। ई ई दुधारू अवस्थामे अहाँ सब कोन रूपसँ केना मैनेज कऽ रहल छी? हमरा सबके सामने प्रत्येक दिन लगभग 200 से ऊपर आदमी अबै छै, पूछताछ कऽ कऽ जाइ छै जे हमरा सबके छठि मनेबै कि नहि मनेबै। आ ओसब जबरदस्ती कहै छथिन, हम मनेबे टा करब। तऽ हुनका सबके केना करबै? जनताके सामने तऽ हम अपने नतमस्तक छी। जेना अखन अहाँ सब तैयारी कऽ रहल छी घाटके नंबरिंग सब के लिए, है ने? सफाइ आइ भेल, तऽ ई सब के सहयोग करल है? अहाँ सब अपने हिसाबसँ? हमरा सबके मेयर साहब सहयोग केलखिन। आइ सैनिटाइजरके व्यवस्था उहे कऽ देथिन, पूरा घाटके सैनिटाइजरके आ सर सफाइ मेयर साहबके अध्यक्षतामे आ छठ पूजा समितिके आ ओहिमे बृहद सर सफाइके लिए, जाहिमे हलुवाई समाज सेवा समिति हमरा सबके सहयोग केने छै। जेना एहि बेर कते आदमीके आबऽके अनुमान है कि जे अहाँ सबके घाट पर अतै? घाट पर तऽ हमसब करै छी एकटा अर्घ पर दू आदमीके आबऽके लेल, तऽ ओहि रेशियोसँ एहिठाम 2000 घाट छै लगभग पूरे। एहिठाम तीन टा समिति रहै छै, बजरंग, जनक आ ई छठ आ गणेश। ई सब मैनेज करै छियै तऽ 2500 से 2000के बीचमे छै। तऽ ओहिके हिसाबसँ दू दू आदमी कऽ के लाबऽके व्यवस्था केने छै। मतलब दू आदमी लऽ कऽ मात्रे आबऽ सके? बस। लेकिन एहिठाम कथी होइए कि 2-3 दिन पहिने, मतलब एक दिन पहिने, जाहि दिन अहाँके सँझुका घाट होतै ने, ओहिसँ एक दिन पहिले आबि कऽ लोकसब पूरा घाट पर छेक लै छै। ई व्यवस्था ओ व्यवस्था सब बेर चुनौती रहै हम छै। बहुत बड़का चुनौती छै एहिमे। एहिठमनके भरत आदमी सबके हम कहबै एहिमे सहयोग करऽके लेल, किएक तऽ अर्घ खरना भेलो नहि रहै छै आ लोकसब मारि करै छै। आ सबसँ पहिले गंगे सागरमे की करब, ताहिके लागि सीट छापऽके लेल मेन। तऽ ओहिके लागि हमसब ओहिठाम ढटा एहिबेर लगेबै आ सबके लगभग 10 बजे कहने छियै आबऽके लेल, चाहे 10 से 4के बीचमे। लेकिन जनताके सामने हमसब की करबै? ओ हुलमे अबै छै आ ओ कंट्रोल करनाइ मुश्किल भऽ जाइत रहै कते छै। एहिबेर अहाँ सब जेना कै रुपैआ लै छियै एहिबेरके टिकट? गत वर्ष 500 रहै, उएह छै। ए, 500, 500 अहू बेर? हँ, 500। प्रत्येक घाटके? प्रत्येक घाटके 500। आदमी सब स्वेच्छासँ दऽ दै छी या नहि? नहि दै छै। ओहूमे कोइ 500के बदलामे 200 दै छै तऽ ओ राखऽ पड़ै छै। लेकिन 850 घाट छै, 300 से 250 कटबै छै। ओहिमे हमरा सबके मैनेज करै पड़ै छै एते प्रोग्राम। जेना बाहरके एहिठाम तऽ केलाके भीड़ होइ छै, तऽ स्वयंसेवक सबके परिचालन करै कते स्वयंसेवक सब? स्वयंसेवक हमसब लगभग 50से ऊपर रखने छियै आ ओहिमे पुलिस प्रशासन हमरा सबके सहयोग करतै से आश रखने छियै हमसब। मतलब अहाँ सबके कोऑर्डिनेशन भेल ओकरा सबसँ? एखन कोऑर्डिनेशन नहि भेल छै, लेकिन लेकिन ओसब सहयोग करथिन से हमसब आश रखने छियै। जेना एखन पूरा एहि पोखरिके मतलब पहिलेसँ जे श्रृंगारक जे परिपाटी छै ने, ओहिमे वृद्धि भेल छै वा ओतबे भऽ रहल छै? ओहिमे हल्का एहिबेर कनि कम भेल छै, किएक तऽ भीड़ भड़क्का नहि करऽके छै, ओते ताम झाम नहि करऽके छै। ताहिके हिसाबसँ हमसब एकदम कनिक डाउन कऽ के केने छियै एहिबेर।